होती। हाँ तेरे ही आने से और सुंदर ये सृष्टि होती। हाँ तेरे ही आने से मोरया। हे काली माता तोर सेवा बड़ करै छी देखी जे हम कते छियै बड़का। हे चेला, देख हे माता, देख लै छियौ, आइ जते हेतै बीमार ओकरा ठीक करे के छै हमरा काज। हे काली माता, हे काली माता, तू देख लहीन, आइ तोहर बेटा संतान बाजि रहल छौ। जो हमरा एते सफल काज नहि हेतै तऽ हम काज कऽ कऽ की करबै? आइ देख लहीन, ई छौ मुंडा, देख ले, आइ हमर नीर देख ले यार। हम ई हाथ पर दीप जरबै छी, हाथ पर दीप दीप जरबै छियौ, तू देख ले, छोड़बो नहि माता। देख माता, जो हमरा बिसरबै तऽ देख ले, देख ले, तोहर दीप बुझि जेतै तऽ हम बुझि जायब। तोहर दीप जरबै जरबै राख, चल देख। हे महाकाल काली माता, हे वैष्णो देवी, हे दुर्गा माता, हे माता, हे काली मैया, तोर दरबार में हम तैयार छी अब। चल ना दाइ, चल ना। कहाँ लऽ कऽ जाइ छी तू हमरा? चल, आब की करियै? एतना बच्चा वाला सब देखे ना आबै छै। हमरा थक गेली, खाइ छियै, खियाबै खियाबै। ए, तोरा देख रहल छी। क्यों ने क्यों एबे कर। बहुत चटका बाबा छथिन, सुन ले। क्यों ने क्यों एबे करतो। हाँ, लगैया। बाबा। ओ मतलब रे चेला, शादी नहि होय ओहि चलते बाबा से रे देखै जाइ छी चेला, हमरा। हाँ बुच्ची, रे चल। चेला, जल्दी आना, झोरा झपटा लोका। बाबा। हाँ, बैस। गोर लागै छी बाबा। नीक रहू। प्रणाम बाबा। अरे सदा सुहागवती रहू। बाबा, ई हमर बुचिया छै। हाँ, बुचिया के की भेलै? बाबा, अभी तक ले केतना अगुआ अइलै, देख देख के खा खा के चल जाइ छै, अभी तक ले शादी न होइ छै बुचिया के। मने देख लै छै? हाँ, आ चल जाइ छै। खा कऽ देख लै छै? एहन बात कोन बजलहुँ? जेनाकि मतलब आबै छै, देख लै छै या नाश्ता पानी करा दै छियै आ चल जाइ ओ छै। ई बात बुझलै। हाँ, आ बाबा। कहलियै खा कऽ चलि जाइ छै। ना बाबा, ताहि बात पर हमरा अहाँके दिक्कत भेलै। नहि देल हँ। रे बाबा, चेला। बाबा, बात ई है कि हाँ। हमर मम्मी ई कहै है कि लड़का वाला हमरा देखे ला आवे है ना, बुझलियै? कौन है पहिले? तऽ मतलब देख लै है, खाना पीना सब कुछ खा लै है आ जाइ है, जे दोबारा मतलब कोई जवाबे नहि दै है कि लड़की। ओए, मेघ गड़गड़ा रहल छौ, बरसात के टाइम भऽ रहल छौ। देखी तऽ मेघ पूरा संसार में बनि रहल छौ। मेघ देखी तऽ बाप रे बाप, बिहार झट आबै वाला छौ। तोरा पर बड़का विपत्ति छौ। ई की कहै छियै बाबा? हम कहै नहि छौ, पक्का छौ ई बात, पक्का रहि गेलै। देख ले, मौसम के देख ले एखन। अहाँके दरबार में अयली है बाबा, जेना होखे ओना ठीक कऽ दियौ बाबा। रे चेला, जल्दी पीरा वाला झोरा छौ ओतऽ रखने, कुटी में नेने आ। दौड़ कऽ जो आ दौड़ कऽ आउ। तो हम बुझै छियै ने की सब छौ, तोरा श्मशानी घेरने छौ। चेला, हाथ चढ़ाता चल चल। आबि गेलू। आबि गेलै। अरे तू चेला एक नंबर छै। केहन चेला बाबा रखले छियै जे बोलियो ने निकलै छै चेला? बोली नहि निकलै छै। की बुझै छै, तोर से हम निकालै छी। कथी निकालै तोहर छै से बाबा? निकलै छी बाबा? गे, तू बतेलही ने गे छौरी? की हाँ। बतेलही? ए, केहन ई बाबा है, हमरा बेटी के छौड़ी कहै? छौरी नहि कहबो, बाबा छियै तऽ की कहियै? छोड़िए कहलकै तऽ की हो गेलै? की भेलै गे मौगिया, तोरा कहि सकै छौ हम बाबा छी, निराला ठीक छी। छै बाबा। हाँ। जे करबै बाबा, से करियौ। ई बतैयौ कि हमरा नसीब में की है कन लिखल, कभी हमर शादी नहीं होतै? ए, हम सब जानै छियै। हम सब जानै छियै तोरा कोनो राजकुमार से बियाह हेतौ, यो हम जानै छियौ। हेतौ। राजकुमार से? और कथी की कहाँ तोहर है बेटी? बाबा राजकुमार? कनी हाथ ला तो देखै छी। दही दाई बाबा। चेला, अरे आके झाँप कर लो, तोरा हम गुरु न है। हैं, हम सेवा करते हैं, अस्थिर एक नंबर सेवा करते हैं। देखो बाबा, ई की कर रहले हन? ई तऽ केकरो पैर के तोहफा दै है कन, तऽ ई फूल से हमरा केना झाड़ै छियौ नहि बुझलहिन, जे केने धेने हेतौ सबके निकालि देबौ। अच्छा चल। निकल जेतै ना? निकलि जेतौ। चेला, बोलना नहीं किसी को, नहीं ना बोलेगा। बाबा, ई की कर रहलियै हन? हमरा गुदगुदी लागै है कन। गुदगुदी लगेगा नहीं हैं, तोरा माँ ये जो है हमरे दिस ताक रहा है तो एहिमे आ तू एक मुँह रही देबुची तो हाँ। सब बीमारी ठीक हो जतौ। ठीक हो जेतै ना बाबा? हाँ पक्का। बोलै कि नहीं? बाबा, हम तऽ कहै छियै कि ई धरती पृथ्वी पर हमरा लिए हमर कोई राज अथी लड़का जन्मे नहि होलै हन, ओहि लऽ कऽ हमरा नसीब में शादी लिखले नहि है कन। ये हम छियौ ना, नागा बाबा हमर नाम छै। बाबा, काली जी। इएह चलते तऽ हम एलियै हन अहाँके पास, हमर मम्मी लऽ के, बुझलियै? कनि ठीक कऽ दू ने कि हमर जल्दी जल्दी। गाँवमे देखै छियै, हमरा से छोट छोट छौड़ी सबके शादी बियाह होलै, अपन अपन ससुराल रहै कर, आ हमरा अभी तक शादी नहि होल हन। देख, हम बाबा नंबर 1 छियै। तोरा अस्थिर से झाड़, अस्थिर से। रे जो ना, आ चल जो ना, आ मैं के भेज दही। कहाँ जेतै हमर माय? रे माय जेतौ ने, कहियन कि जो उमर फूल तूल लाबै के छै ने, हम तोरा झाड़ि देबो गे छौरी। देखने देखने। तोरा आय। तू जो ने गंगा जल कुटी से लेने आबी। हाँ, बुझलही कि नहीं? हे सुनथिन। की? ई जाथुन। हाँ। 3 गांव के माटि लाबऽ पड़तौ। 3 गांव के माटि? हाँ, जाहिमे 3 गो गांव के इनार खुलल हेतै, आ तब तक हिनकर बच्चा ठीक भऽ जायत। अच्छा ठीक है बाबा, अहाँ जे कहबै से करबै। हाँ जाओ। कते दिन से तोरा मोन खराब छौ? हमरा तऽ बहुते दिन से बाबा मोन खराब है। हमरा मोन नहि खराब है, मेन बात है कि हमरा बियाह नहि होइए, मेन प्रॉब्लम इएह है, बुझलियै? इएह प्रॉब्लम छौ? हाँ, इएह प्रॉब्लम। लुक, तोरा एगो चीज कट कट सुनबै कट छी। कट। देख रही कथी ले? ए, एकरा पिटबो कर। हे कनि सीन ले। बाबा, हाँ। ये खुशबू सुहे से मंगनी में हमरा ये फूल से अरे लव हो कुछ नहीं जाएगा। होगा। अरे हम बाबा ना है तेरा एक- बाबा, ये क्या कर रहे हो? अरे कुछ नहीं कर रहे हैं। ये हमको दुख दूर कर रहे हो कि ये प्यार का लीला रचा रहे देख हो? मैं बाबा हूँ, तेरा दुख पार कर दूंगा, ये बात पक्का हो। ये तो मेरा ढोंग रोंग है, लेकिन तुमसे हमको मोहब्बत हो गया है। एक बात सुनो, हमरा ऐसा सैया कौन मिलेगा? बाबा, लेकिन हम तो किसी से प्यार नहीं करते, तो आपसे कैसे प्यार करते हैं? देखो ऐसे केस बनाए हुए हैं, ऐसे कोई ऐसी बात नहीं है। चलो दोनों आदमी। अरे बाबा, कि ये क्या कर रहे हैं? हट के रहिए ना। अरे कुछ नहीं। प्यार का है बनाया राम जी, क्या कहते हैं, प्यार में कुछ भी हो सकता है। अरे तुम देखने में कितना अच्छी लगती हो, देखने में स्वीट लगती हो, और देख बाबा हट के रहिए ना, क्या कर रहे हैं? मम्मी! अरे कोई नहीं मम्मी! है। अरे सबको भेज, मम्मी दौड़ के आइए ना। सबको भेज दिया है। दौड़ के आइए ना मम्मी। अरे कुछ नहीं। बाबा हट के रहिए ना। अरे आप कुछ ये नहीं। क्या कर रहे हैं आप? अरे कुछ नहीं है। बाबा हट के रहिए ना, आपकी अरे बेटी कुछ जैसा हम नहीं। है ये। मम्मी देखिए ना ये बाबा क्या कर रहे हैं, देखिए तो। आया बाबा। हाँ। अहाँ हमरा भेजा देली 3 गांव के माटी लगी। अरे कोनो बात नहीं छे, हम भगवान के मंत्र पढ़े छे। मंत्र अहाँ पढ़े छे? हाँ, दुर्गे दुर्गे नहीं, मम्मी। काली माता हे भवानी की हे करै छलौ? जाइनी ये हम कमर से पकड़ के बाई से पकड़ के कोई आपसे हमको प्यार हो गया, मेरे जैसा आपको लड़का नहीं मिलेगा, ये सब बोल के हमको देह में सट रहा था, हम भाग रहे थे, सट रहा था। झूठ मत। ए बाबा, बजर खसुआ सुन लो। कहीं के। हाँ। बेसी तोहर तावा गरम होला त फ्रिज में धऽ के ठंडा कर देबो, समझ गए? बाबा। मारबे। कमार तो न त की आरती देखे तब। अरे चला। टटीवा तै के हम लोग एगो शराब दै छी। बाबा से मतलब शराब देला। शराब देबै। मार तू ई कोन बाबा त हमरा उठा के ल एला हन? ए बुच्ची की कहिया, हम सुनलियै जे बहुत बढ़िया बाबा है। बढ़िया बाबा है। की गेलियै ओ बाबा? बढ़िया बाबा है कि ई त दू नंबर के बाबा है कर। सब बात गड़बड़ा रहल छौ बोलले। भेटल माल बुचोदी भाई के रस्ते में भागि गेलो नहीं बोलले। एहिमे जाने बचा के जो चेला गुरु भागि जाए तो ओही में नीक छै ने बुलहिन, नहीं तऽ लगतौ मुआ देतौ। हाँ बुलही कि नहीं? हम शराब दै छियौ, तोरा बेटी के बियाह नहीं। हे बाबा, ये हमरा बड़े बेटी के खसुआ, बियाह ये हमरा के लाज बियाह देबा ना कि हम है। शराब के देला से हमरा घुसा त देबो। देखे तो मारे है। है, मारते न त की ओकरा की चुम्मा लेते की आरती रखे त? अरे टटीवा, टूटी बाबा बाबा। भेलै ना। जब बाबा हमरा है त की बेटी के मतलब? शराब देले तू, हैं? त हमरा बेटी के जे कहीं शादी न होत त ऐसे बढ़िया तू है कर हमरा बेटी से शादी। हम करबै बियाह? हम नहीं करबै एकरा से। त शराब देले, अब त कहीं शादी होत न त हम की करम से बता ना। बात ई है कि हम दूसरा कोनो लड़का के साथे उड़हर जेबै, मगर ई बुढ़वा बाबा से हम नहीं बियाह कर सकलियन, की बुझली? हे बुढ़वा बुझाइ छै तोरा? टटीवा बाबा, तू जब शराब देले हमरा बेटी के तब तू हमरा बेटी से अब शादी कर। हमर बेटी अब कहाँ जाए? अरे एकरा से कतौ हम जाओ शादी नहीं बियाह- जाओ, हम शराब की देबौ, तू चखना देने रही। हे टटीवा, धसा देबो, मार एर के धसा देबो पंडित बेटे का। ऐसनो कहीं ढकोसला बाबा तू। बाबा है। चला अरे चला, तू कथी ला मार खाइ छै रे? नहीं। हमरा जे भोग में लिखल है की करबे, लिखबे अब तो शराब देलकै तब की करबे के? हेबे ने करतौ तोरा बेटी के बदल बियाह। खसुआ शराब दऽ देलकै, आब शादी नहीं होते हमरा कहूँ। तोहर कहाँ नहीं, कतऽ शादी करियौ? नहीं होवे वाला। तू चुप ना चमचा कहीं के। चमचा पाउडर, रुपैया मिलै छौ तोरा? रुपया नहीं मिलते ता। की चला। करबै ना? तू की है जे कहै छी? तू है जे कह गलियो दे से आप। हम कह देबो, अब की करियौ? तब ओहि बाबा से बियाह कऽ लिअ। की करबै? ठीक है, आब की करबै? कालम ले। कियाकि लेडीज के जिंदगी काटे के लिए एक मर्द के सहारा तो होबे के चाही। तऽ की करियौ, आब तऽ कैसो करही ला पड़तौ, हमहूँ मजबूर भऽ गेलियै। हे बाबा, कथी लागी कानै छियै? जब अहाँ फँसि एना गेल कहियै छियै। हमरा बेटी के, तऽ हमर बेटी शादी करै ला अहाँ से तैयार भऽ गेल। जनक जपाल पड़ि गेल। बाबा, हम बियाह करे खातिर तैयार छी अहाँ से। चेला, हाँ। की करिए रे, की करिए, बाज ना। कर लाना था। चेला कथी करत? अहाँके करही ला पड़त। ये बियाह करब तऽ करू, ना तऽ हम कोनो नदी नाला में जाके अपन जान दऽ देब, किया जब हमर जान बियाह दऽ नहीं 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 जी के की करब? ए, और काज नहीं करब। अरे बाप रे, चेला। बाबा, कली जल्दी उठ बियाह ना। कर। तू उठ, उठ, अब की करबै? अरे बाप रे। उठना माय। एहिमे बान्ह, ओहिमे एहिमे बान्ह ना, कुर्ते पर बान्ह। हे करिया में बांधबै? बान्ह ना। कथा की भेलै? गठबंधन होइ है। दाई। की? बांध दे। गे my, गे my, ई बुढ़ारी में घिढारी होइया हमरा। ऐसा ही घुमा दू। आह। हमसे कौन भूल भइल ई? जल्दी बान्हू ना, केतना बान्है लगबै तऽ छी छियै। तहन। केहन जेहने बाबा ओहने चेला। चल, बुढ़ारी में तू घिढारी करबा। हाँ, रुकू ना। भूल हुई ये तो सजा हमका मिला, का हमने बंद हुई चारों गलियों में घिरा, का हमसे भूल हुई ये तो सजा हमका मिला, का हमने बंद हुई चार गलियों में न गिरा। देख ले से बाबू, हम जे गलती केलहुँ अहाँ सब गलती नहि करू, नहि तऽ देखै छियै बुढ़ारीमे हमरा घिढारी भेट गेलै। तेर ओहि बाबाजीके रूपमे भऽ कऽ हम एहन काज केलियै, लेकिन अहाँ सब नहि करब। एहि दुआरे जे हमर वीडियो नीक लगै सब्सक्राइब करब, लाइक करब आ लाल बटन दबेनाइ नहि बिसरबै। Thank you.